पवित्र शास्त्र आध्यात्मिक मार्गदर्शनक प्रस्तावक संग्रहण के रूप में परिपूर्ण अछि। हुनक उद्देश्य सभ मानव इतिहास में परमेश्वरक योजना आ हुनक उद्देश्य के प्रकट करय के अछि। तहन पौलुस कहै छथि, सारी पवित्र शास्त्र परमेश्वर के प्रेरणा सँ रचल गेल अछि आ सिखाबऽ के लेल, ताड़ना देबऽ के लेल, सुधारऽ के लेल आ धर्म के शिक्षा के देबऽ के लेल उपयोगी अछि। मुदा जे केओ परमेश्वर के अछि वएह नीक रहथि आ सभ नीक काजऽ के लेल सुसज्जित छी। आ आशक इजोत कार्यक्रम के यैह लक्ष्य अछि कि ई सभ बातऽ मे अहाँ सभ के दिशा निर्देश दियौ। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में एक बेर आर हम अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। तहन आजुक अध्ययनक लेल जाहि पोथीक हमरा लोकनि लऽ कऽ अयलहुँ हेँ, हमरा लोकनि जनिते छी रोमियोक पोथी, तकर दोसर अध्याय। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी परमेश्वरक धर्मपूर्ण न्याय। एहि अध्यायमे साधु पॉल धर्मी आ आत्मिक लोकक न्यायक विषयमे कथा कऽ रहल छथि। ओ व्यक्तिगत रूपे न्याय करताह, एहि बातक खुलासा एहिठाम होइत अछि। अर्थात परमेश्वर अपन न्याय स्थान पर बैस कऽ लोकक न्याय करताह, एहि बातक विषयमे एहिठाम सेहो बतायल गेल अछि। तहन हमरा लोकनि देखैत रहैत छी जे अध्याय 1 मे ओ अन्यायी आ अधर्मी लोकक न्याय करताह, एहि बातक ओ बतौने छथि। अर्थात ओ परमेश्वरक सर्वोच्च न्यायिक संज्ञा देने छथि। एहिठाम साधु पॉल बड स्पष्ट हृदय सँ, बड विनम्र हृदय सँ, बड विनीत भऽ कऽ एहि बातक स्वीकार कऽ रहल छथि कि परमेश्वर न्यायी छथि आ हुनका सँ बढ़ि कऽ आर दोसर केओ न्यायी नहि भऽ सकैत छथि। तैं ओ परमेश्वरक सर्वोच्च न्यायिक संज्ञा दऽ देने छथिन। पहिल पद में साधु पॉल एना कहैत छथि, आजुक दिन हे दोख लगाबऽ बला, अहाँ केओ किएक नहि छी? अहाँ उत्तर दिअ बला नहि थिकहुँ हेँ। किएक तऽ जाहि बातक लेल अहाँ दोख लगाबैत छी, ओहि बात पर अपना ऊपर दोख आनैत छी। एहिठाम साधु पॉल दोख लगाबय बलाक ऊपर बड्ड बरसैत छथि। ओ बाजि रहल छथि कि जँ अहाँ धर्मी पुरुष छी, जँ अहाँ स्वयंके धर्मी बुझैत छी, तहन अधर्मी आ धर्मीके बीचमे जे विश्लेषणात्मक अध्ययन थिक तकरा अहाँ एहि तरह प्रस्तुतिकरण नहि कऽ सकलहुँ हेँ। एहिठाम साधु पॉल धर्मी आ अधर्मी के विश्लेषणात्मक अध्ययनक लेल पिता परमेश्वरक सर्वोच्च न्यायिक रूपमे देखैत छथि। किएक तऽ हमरा सब केकरो नहि बाजि सकलहुँ हेँ कि अहाँ कतेक पैघ वा कतेक छोट धर्मी छी। किएक तऽ हृदयक बात आ हृदयक गंभीरता, हृदयक पवित्रताक विषयमे पिता परमेश्वरक छोड़ि कऽ आर केओ नहि जानैत छथि। तहन ई सबटा बात अन्तर्यामी परमेश्वरक ऊपर छोड़ि दियौक, किएक तो अन्तरक बातक जानऽवला छथि। तै साधु पॉल एहिठाम कहैत छथिन कि हे दोख लगाबऽवला, अहाँ केओ किएक नहि छी? अहाँ उत्तर दिअऽवला थिकहुँ हेँ। किएक तऽ जाहि बातक लेल अहाँ दोख लगाबैत छी, ओहि बात पर अपना ऊपर दोख अहाँ आनैत छी। एहि तरह साधु पॉल हुनका बता रहल छथि कि अहाँ जे दोख लगाबऽवला मनुख बनि गेलहुँ हेँ, ई भावनात्मक बात थिक। एहिमे परमेश्वरक वचनक सत्यताक अहाँ नहि देखैत छी। पहिल पद एहि अध्याय के महत्वक उजागर करैत अछि। एहिठाम साधु पॉल प्रभुक न्यायक ऊपर विचार दऽ रहल छथि। प्रभुक न्याय ओ एहिठाम करताह, किएक तऽ जेना हमरा लोकनि आरम्भमे देखलहुँ हेँ कि पिता परमेश्वर धर्मी आत्मिक लोकक न्याय करताह। एहिठाम ओ बताबैत छथि कि जे हुनक न्याय कोन बातक ऊपर निर्धारित छनि, आधारित छनि। अर्थात परमेश्वरक न्याय समस्त लोकक ऊपर होइतैक, एहू बातक एहिठाम बतायल गेल अछि। केओ धर्मी मनुख ई नहि बुझैक कि हुनका परमेश्वर अनेरे छोड़ि देथिन आ हुनक हिसाब किताब नहि करथिन। हमर भाई बहिन, परमेश्वर हिसाब किताब बराबर करऽवला छथि। ओ सब गोटेक बैसा कऽ हुनका संगे स्वयं बैस कऽ हिसाब किताब करताह। एहि तरह अपन रोमी मंडली के अर्थात रोमी के पवित्र मंडली के साधु पॉल एहि तरहक ज्ञान दऽ रहल छथि कि अहाँ दूसराके ऊपर दोख नहि लगाबियौक। हमरा लोकनि सुसमाचार मे सेहो देखैत छी कि प्रभु यीशु मसीह कहैत छथि कि दोख नहि लगाउ, नहि तऽ अहूँके ऊपर दोख लगावल जायत। एहि तरह साधु पॉल मनुख जाति के बातक ज्ञान दऽ रहल छथि कि जँ अहाँ दोख लगाबै वाला मनुख छी तकर मतलब यैह भेल कि परमेश्वरक प्रेम मे अहाँ खूब नीक रीति सँ बनल नहि छी। जे प्रभुक पुत अर्थात परमेश्वरक पुतक विषय मे जानैत छथि ओ हुनक न्यायक विषय मे सेहो जानैत छथि। पहिल यूहन्नाक पोथी तकर 5 अध्याय आ तकर 12 पद मे एहि बातक अभिव्यक्तिकरण भेल अछि। आउ एहि बातक एक बेर और हमरा संगे देखियौक। जे प्रभुक पुत अर्थात परमेश्वरक पुतक विषय मे जानैत छथि ओ हुनक न्यायक विषय मे सेहो जानैत छथिन। एहि बातक बताओल गेल अछि जे ओ सब मनुखक न्याय करताह। ओ सत्यक विषयमे एहिठाम कहैत छथि, हम अहाँक ऊपर बड्ड सत्य सत्य बाजि रहल छी, जे हमरामे रहत ओ जीवन पौताह आ जे हमरामे नहि रहता ओ जीवन कोना कऽ पाबि सकैत छथि। एहिठाम हमरा सब प्रभु यीशु मसीहमे जीवनक बातक देख रहल छी। हमर मित्रवर, प्रभु यीशु मसीहमे जीवनक कथा लुकायल अछि। प्रभु यीशु मसीहमे जीवनक बात अछि, तकरा एहिठाम साधु पॉल अपन भाय बहिनके बता रहल छथि जे रोममे छथि। अर्थात अहाँक व्यवहार एहि कथाक बताबैत अछि जे अहाँक उद्धार भेल अछि कि नहि। साधु पॉल एहिठाम मनुख जातिक व्यवहारक सेहो बताबैत अछि कि जँ अहाँ उद्धार पाबल मनुख छी तऽ अहाँके व्यवहार बड विनम्र, बड नीक, बड पवित्र, ईर्ष्या घृणासँ परे रहत। आ जँ अहाँक व्यवहारमे एहि तरहक बात नहि अछि तेकर मतलब यैह भेल कि अहाँक उद्धार नहि भेल अछि। साधु पॉल एहिठाम एहि बातक बड स्पष्टताक साथ अभिव्यक्त कऽ रहल छथि। एहिठाम पॉल ओहि बातक ऊपर बता रहल छथि जाहि आधार पर परमेश्वर न्याय करताह। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि परमेश्वरक न्याय करबाक आधार की छनि। हम जानैत छी जे एहन काज करऽवला पर परमेश्वरक दिस सँ दण्डक आज्ञा होइत अछि। एहि बातक एहिठाम रोमियोक पोथी हमरा लोकनि देखैत छी दोसर अध्याय के दोसर पद में। दोसर शब्द में हुनक न्याय नियुक्त अछि। ओ बता रहल छथि कि जे ई बात केओ नहि जानैत बुझैक जे न्याय सँ ओ बचि जेताह। हमर भाय बहिन, परमेश्वरक न्याय सँ केओ नहि बचि सकैत छथि, किएक तऽ परमेश्वरक न्याय नियुक्त अछि। ओ एहि बातक ऊपर एहिठाम जोर दऽ रहल छथि जे परमेश्वरक न्याय सब मनुखक ऊपर नियुक्त अछि, अर्थात केओ अन्याय कऽ कऽ नहि बचि सकैत छथि। प्रभुमे अहाँ एहि बातक बड स्पष्टतासँ आजुक दिन सीख लिअ। साधु पाल एहि बातक बड जोर दऽ कऽ कहैत छथिन, हे मनुख, अहाँसँ जे एहन काज करऽवलाके ऊपर दोख लगाबैत छी आ स्वयं वएह काज करैत छी, तऽ की अहाँ बुझैत छी जे अहाँ परमेश्वरक दण्डसँ बचि जायब? एहिठाम देखैत छी हमरा लोकनि धर्मी लोकक ऊपर दोख लगाबैवलाक ऊपर साधु पाल कोना कऽ बरसैत छथि। साधु पाल कहै छथिन कि हे मनुख, अहाँ जे एहन काज कऽ रहल छी, जे दोसराक ऊपर दोख लगाबैत छी आ स्वयं वएह काज करैत छी, तऽ की अहाँ बुझैत छी जे अहाँ बचि जायब आ परमेश्वरक दण्ड अहाँक ऊपर नहि आयत? हमर भाय बहिन, एहिठाम साधु पॉल बड स्पष्टताक साथ परमेश्वरक एहि वचनक दिस इशारा कऽ रहल छथि, जाहि वचनक लेल साधु पॉल एहिठाम नियुक्त भऽ रहल छथि। हमर भाय बहिन, साधु पॉल अपन रोमी मंडलीके अर्थात रोमी विश्वासीके एहि बातक कहैत छथिन कि अहाँ दोख लगाबैवला नहि, मुदा अपन भाय बंधुसँ प्रेम करऽवला बनू। जँ अहाँक स्वभावमे दोख लगाबैवला आत्मा थिक, तकर मतलब यैह भेल कि अहाँक उद्धार अखन ओतेक नीक नहि अछि, अर्थात अहाँक उद्धारक ऊपर अंगुरी उठाओल जा सकैछ। सुनि कऽ तमसायब नहि, किएक तऽ साधु पॉल एहिठाम कहैत छथि कि जहन अहाँक संगति, जहन अहाँक प्रेम प्रभु यीशु मसीहक संगे भऽ गेल, तहन अहाँक अन्दरमे कतऽसँ एहि तरहक भावना उजागर भऽ कऽ आबल अछि। अर्थात प्रभुक न्यायसँ अहाँ नहि बचब। अहाँ कतौ लुका कऽ रहि सकलहुँ हेँ, जँ अहाँ परमेश्वरक बनायल न्यायके अहाँ तोड़बैक तऽ अहूँ न्यायके भोगीदार होयबै। परमेश्वरक न्यायसँ केओ नहि बचि सकैत छथि, पहिल बात। आ दोसर बात भेल कि हुनक न्याय सिंहासनक लगसँ केओ बचि कऽ नहि जा सकैत छथि, दोसर बात। आ तेसर बात अछि कि प्रभुमे पकड़ावल लोकक बादक अहाँ एहन कोनो दलील दऽ कऽ नहि बचा सकलहुँ हेँ। अर्थात जेना हमरा सब पकड़ाबैत छी आ कोर्टमे जाइत छी, कचहरीमे जाइत छी, तऽ हमरा सब अपना दिससँ अधिवक्ताके नियुक्त कऽ कऽ स्वयंके बचाबैत छी। मुदा परमेश्वरक सन्मुखमे अहाँ कोनो अधिवक्ताके नियुक्त कऽ कऽ नहि बचि सकलहुँ हेँ। यैह प्रभुक न्याय आसनक सन्मुखक कथा थिक। चारिम बात अछि आ न्याय एहिठाम मिला कऽ बादमे केओ बीचमे भागि नहि सकैत अछि। एहिठाम लिखल गेल अछि कि जकरा न्याय मिल गेलैक ओ बचि कऽ कतहु दोसर ठाम नहि भागि सकैत अछि। जेनाकि संसारमे हमरा लोकनि न्याय पाबैत छी तऽ हमरा लोकनि कतहु ने कतहु परा जाइत छी, भागैत छी। एहि तरहक घटना पढ़ैत लिखैत हमरा लोकनि देखैत रहैत छी। जँ हमरा सब महान उद्धारक नकारब तऽ बचि कऽ कतहु नहि जा सकलहुँ हँ। साधु पॉल बड्ड स्पष्टताक साथ अपन कलीसियाक भाय बहिनीक बता रहल छथि कि जँ अहाँ उद्धारक नकारब तऽ अहाँ बचि कऽ कतहु नहि जा सकलहुँ हँ। की अहाँ हुनक धीरज, सहनशीलता, कृपा आ धीरज रूपी धनक तक्ष बुझैत छी? की अहाँ एहि बातक नहि जानैत छी जे परमेश्वर के कृपा अहाँक पाप सँ मन फिरेबाक आज्ञा दैत अछि? हमर भाई बहिन, रोमियो एहिठाम एहि बातक बता रहल छथि, रोमियोक विश्वासी के साधु पॉल चारिम पद में कि परमेश्वरक धीरज, परमेश्वरक कृपा आ परमेश्वरक ओहि महानताक अहाँ तुच्छ बात बुझैत छी? जँ एहि तरह अहाँ हुनक कृपाक, हुनक धीरजक, हुनक सहनशीलताक, हुनक प्यारक अहाँ तुच्छ बुझैत छी तऽ अहाँ बचि कऽ कतहु नहि जा सकलहुँ हेँ। परमेश्वरक दयाक अनर्गले जँ अहाँ बुझैत छी तेकर मतलब इएह भेल कि अहाँके जिन्दगीमे कोनो नीक काज नहि भऽ सकैत अछि, किएक तऽ परमेश्वरक दयाक, हुनक धीरजक अहाँ अनर्गल बात बुझनाइ आरम्भ कऽ देलहुँ हेँ। आजुक सन्दर्भमे ई बातक बुझनाइ बड़ जरूरी थिक। पिता परमेश्वरक प्रेम अहाँक जिन्दगीमे, अहाँक मोनमे सन्मुख रूपमे भऽ सकैत अछि। भजन 73 मे दाऊद परमेश्वरक स्वरूपक बता रहल छथि, मुदा अहाँ अपन कठोरता आ हठीलता मनोक कारणे परमेश्वरक क्रोधक दिनक लेल जहन परमेश्वरक न्याय प्रकट होइत तहाँ अपन निमित्त क्रोध जोर कऽ रहलहुँ हेँ। साधु पॉल एहिठाम 2 अध्याय के 5 पद में बड स्पष्टता के साथ परमेश्वरक ओहि बातक बता रहल छथि जे मनुख जाति के सीखनाइ बड जरूरी अछि। साधु पॉल बड स्पष्ट रीति सँ बता रहल छथि जे अपना लेल प्रभुक क्रोधक जोर नहि करू। ध्यान दियौक, परमेश्वर एहि धरती पर कोनाक मनुख जातिक ऊपर दया करैत छथि, मुदा हमरा लोकनि हुनक माफीक अदना बात बुझैत छी। एहि बातक साधु पॉल हुनका सिखा रहल छथि। साधु पॉल हुनका कहैत छथिन, अर्थात मनुख जातिके, कि हे मनुख जाति, परमेश्वरक क्रोधक एतेक छोट गप नहि बुझू, किएक तऽ प्रभु अहाँसँ प्रेम राखैत छथि, तैँ ओ अहाँके माफ करैत छथि। एकर मतलब ई नहि भेल कि परमेश्वरक क्रोधक अहाँ जौर करैत रहू। आ जाय काल में परमेश्वर न्याय सिंहासन पर बैस कऽ अहाँके लेल न्याय करताह, तहन अहाँ दोखी पावल जायब। तैँ साधु पॉल हमरा सब गोटेके सावधान कऽ रहल छथि। हमर भाई बहिन, बड जरूरी अछि कि हमरा सब सावधान रही। ई तऽ महान सिद्धांत छल। पद 6 में हमरा सब प्रभुक महान सिद्धांतक देखै छी। परमेश्वर हर एक मनुखक हुनक काजक अनुसार प्रतिफल देताह। एहिठाम साधु पॉल बड स्पष्टताक साथ अपन पोथीमे बातक एहिठाम 6 पदमे कहैत छथि कि परमेश्वर हर एक मनुखक हुनक काजक अनुसार प्रतिफल देतनि। हमर भाई बहिन, अहाँ जौन तरहक काज करैत छी, अहाँ जाहि तरहक अहाँक विचार बिन्दु अछि, एहि तरहक प्रतिफल अहाँके भेटत। अहाँ अपन काजक अनुसार बदला पाबि सोझ गप इएह भेल। एहि कथाके एहिठाम बड़ स्पष्टताक साथ हम आओर अहाँके बताबैके इच्छा राखैत छी। ओ कथा थिक कि परमेश्वरक नजरिमे अहाँक काज नीक अछि कि नहि। ध्यान दियौक, परमेश्वरक नजरिमे अहाँक काज नीक अछि कि नहि। भऽ सकैछ कि जे काज अहाँ कऽ रहल छी ओ अहाँक नजरिमे खूब नीक होइत, मुदा ओ काज परमेश्वरक नजरिमे नीक अछि कि नहि। जे केओ नीक कर्ममे स्थिर भऽ कऽ महिमा, आदरक, अमरताक खोजि रहल छथि, ओ हुनका अनंत जीवन देतनि। रोमियो पोथी तकर दोसर अध्याय तकर 7 पद में एहि बातक अभिव्यक्ति होइत अछि। परमेश्वरक एहिठाम महान न्यायक सिद्धांतक हमरा लोकनि देख रहल छी, अर्थात परमेश्वर केकरो हुनक मुख देख कऽ न्याय नहि करता, मुदा हुनक काजक देख कऽ न्याय नहि करता, मुदा हुनक विश्वासक देख कऽ न्याय करता। अर्थात जँ अहाँक विश्वास प्रभुक ऊपर अछि तहने अहाँ परमेश्वरक न्यायक खूब नीकसँ देख सकैत छी। एहि पोथी के 7 पद में, अर्थात एहि अध्याय के 7 पद में एना कहैत छथिन, जे केओ नीक कर्म स्थिर भऽ कऽ महिमा, आदर आ अमरताक खोज में छथि, ओ हुनका अनंत जीवन देतनि। एहिठाम साधु पॉल प्रभु यीशु मसीह में स्थिर रहऽवला लोकक लेल महान वाचाक दऽ रहल छथि, महान उपकारक बता रहल छथि, आ जे हुनका भेटऽवला छनि, जे संसार में कतहु नहि भेट सकैत अछि, तकरा विषय में ओ बता रहल छथि। ओ कहैत छथि एहिठाम हुनका अनंत जीवन भेटतनि। हमर भाई बहिन, अनंत जिंदगी दियावला प्रभु यीशु मसीह के छोड़ि कऽ आर दोसर केओ नहि छथि। एहि सिद्धांतक एहिठाम साधु पॉल अपन लोकक बता रहल छथि, जाहिसँ परमेश्वरक लोक परमेश्वरक लोक बनेक आ प्रभुक न्याय हुनका जिंदगी में प्रकट होइन। एहिठाम हमरा लोकनि समुदाय आ जातिसँ उठि कऽ जँ कथा करी तऽ बड्ड नीक रहत, किएक तऽ परमेश्वरक वचन कोनो खास जाति धर्मक लेल नहि, मुदा समस्त मनुख जातिक लेल अछि। किएक तऽ कहियो कहियो हमरा सब एहि बातक बुझैमे एहि तरह देखैत छी, तैँ परमेश्वरक वचनक हमरा लोकनि नहि बुझि पाबैत छी आ हमरा सभक मनमे तरह तरहक शंका आ समाधान आबैत अछि। शंकोक दिस हमरा लोकनि जाइत छी आ समाधानक दिस सेहो जाइत छी, आ मुदा घुरा फिरा कऽ ओते ठाढ़ रहैत छी। कतऽ तऽ चौराहा पर, जाहिठाम चारो दिस बाट अछि आ बुझऽमे नहि आबैत अछि कि कोन बात कतऽ जा रहल अछि। प्रकाशित वाक्यक पोथी तकर 20 अध्याय आ तकर 15 पद में एहि कथाक बतायल गेल अछि जे मनुख न्याय और परमेश्वरक न्याय में बड अंतर अछि। एहिठाम हमरा लोकनि प्रकाशित वाक्यक पोथीक दिस जँ ध्यान करब तऽ पायब ओहिठाम बतायल गेल अछि 5 पद में कि परमेश्वरक न्याय आ मनुखक न्याय में बड फरक अछि। आब प्रभुक न्याय करबाक तेसर सिद्धांतक हमरा लोकनि देखब, जाहि कथाक चर्चा पद 11 में कयल गेल छैक। पद 11 में किएक तऽ परमेश्वर केकरो पक्षपात नहि करैत छथि। देखियौ एहिठाम परमेश्वरक न्याय करे के तेसर सिद्धांत। अखन धरि हमरा सब देखलहुँ हेँ कि धर्मी लोकक न्याय कोना परमेश्वर करता है, पापी लोकक न्याय कोना को करता है। जे केओ परमेश्वरक शरण में सैद घड़ी लागल रहैत छथि हुनक न्याय ओ कोना करता। मुदा एहिठाम जे हुनक तेसर सिद्धांतक हमरा लोकनि एहि पोथीमे देखैत छी, एहिठाम लिखल गेल अछि किएक तऽ परमेश्वर केकरो पक्षपात नहि करैत छथि। हमर भाई बहिन, हमर मित्रवर, परमेश्वर केकरो पक्षपात नहि करैत छथि, एहि बातक सेहो एहिठाम बुझनाइ बड जरूरी अछि। रोमियोक पोथी तकर दोसर अध्याय आ तकर 11 पद में एहि बातक विषय में बतायल गेल अछि। परमेश्वरक न्याय एहि तरहक अछि जतऽ हमरा लोकनि समस्त बातक बुझि रहल छी। परमेश्वर स्वयं के अर्थात एहि सबटा बातक आधारक बुझैत छथि। जे बिनु व्यवस्थाक पौने पाप कयलथि ओ बिनु व्यवस्थाक नाश भऽ जेताह, आ जे व्यवस्था के प्राप्त कऽ कऽ पाप कयने छथि हुनका व्यवस्थाक अनुसार दंड देवल जेतनि। रोमियोक पोथी तकर दोसर अध्याय तकर 12 पद में एहि बातक साधु पॉल एहिठाम बड स्पष्टताक साथ कहैत छथिन कि जे बिनु व्यवस्थाक पौने पाप कयलथि ओ बिनु व्यवस्थाक नाश भऽ जेताह, आ जे व्यवस्थाक प्राप्त कऽ कऽ पाप कयलथि हुनक व्यवस्थाक अनुसार दंड देवल जेतनि। एहिठाम प्रभु यीशु मसीहके विषयमे ओ बता रहल छथि कि जे केओ प्रभु यीशु मसीहके प्राप्त कऽ चुकल छथि आ जँ एक बादो ओ पाप करैत छथि हुनक न्याय ओहि तरहक हेतैक। ई दोसर न्यायक सिद्धांत अछि जकरा ऊपर आधार राखि कऽ प्रभुक न्याय करत छथि, अर्थात परमेश्वर न्याय कोना कऽ करैत छथि हुनक आधारक एहिठाम बतायल गेल अछि। हमर भाई बहिन, परमेश्वरक न्यायक आधार के एहिठाम हमरा लोकनि देखैत छी। किएक तऽ परमेश्वरक नजरिमे व्यवस्थाके सताबैवला धर्मी नहि छथि, मुदा व्यवस्थाके चलाबैवला धर्मी ठहरताह। एहिठाम परमेश्वरक न्यायक विषयमे साधु पॉल बताबैत छथि दोसर अध्यायके 13 पदमे, किएक तऽ परमेश्वरक नजरिमे व्यवस्थाके सुनाबैवला धर्मी नहि छथि, मुदा व्यवस्थाके चलाबैवला धर्मी छथि। हमर भाइ बहिन, जे केओ व्यवस्था पर चलऽवला लोक छथि वएह धर्मी ठहरताह, आ जे केओ खाली व्यवस्थाके सुनैत छथि आ तकरा पर नहि चलैत छथि हुनका धर्मी नहि ठहरावल जेतनि। एहिठाम परमेश्वरक महान न्यायक हमरा लोकनि देखैत छी जे मनुखक अपन महान सिद्धान्तक संज्ञाक ऊपर आधारित अछि। जे केओ परमेश्वरक सिद्धान्तक ऊपर चलताह ओ प्रभुक नजरिमे नीक लोक कहौता, आ जे केओ हुनक न्यायक ऊपर नहि चलता ओ परमेश्वरक नजरिमे नीक लोक नहि कहेता। एहि बातक एहिठाम बड़ निश्चित रूपेँ बतायल गेल अछि, वा एना कहियो कि बड़ स्पष्टताक ओहि बातक एहिठाम अभिव्यक्ति कयल गेल छैक। आ प्रभुक पाँचम महान न्यायक सिद्धान्तक हमरा लोकनि देखब, जकरा विषयमे पद 15 मे एहिठाम बतायल गेल अछि। ओ व्यवस्थाक बातक अपन अपन हृदयमे लिखल देखा दियौक छथि, आओर एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि सेहो गवाही दैत अछि, हुनक चिन्ता परस्पर दोख लगाबैत अछि बा हुनक निर्दोष ठहराबैत अछि। एहि तरह हमरा लोकनि 15 पदक देखब जतऽ हुनक महान न्यायक विषयमे बतायल गेल अछि। ओ व्यवस्थाक बातक अपन अपन हृदयमे लिख देखाबैत अछि आर हुनक विषयमे सेहो गवाही दैत अछि। हुनक चिन्ता एहिठाम देखावल गेल अछि, ओ दोख लगाबैत अछि आ हुनक निर्दोष ठहराबैत अछि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि व्यवस्थाक कारणे बहुत लोग केकरो केकरो दोखी आ केकरो केकरो निर्दोषी ठहराबैत छथि, जे नीक बात नहि अछि। अर्थात परमेश्वर व्यवस्थाके बताबक मानैवलाक ऊपर बड्ड प्रसन्न रहैत छथि। अर्थात जे केओ व्यवस्थाके मानैत छथि हुनका ऊपर प्रभु बड्ड प्रसन्न रहैत छथिन। एहि तरह साधु पॉल व्यवस्थाक बातक एहिठाम बता रहल छथि। आब हमरा विदा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होइके काल भऽ रहल अछि। पाती लिखैत रहब, बिसरायब नहि, जे किछु बचि गेल तकरा ऊपर हमरा लोकनि दोसर दिन अध्ययन करब। प्रभु यीशु मसीहक नेह सैद घड़ी अहाँ सभक जिंदगी में बनल रहैक। आमीन। हमरा विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध भेल अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँके नजीक बाइबलसँ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके एकटा सुखद आनंदित दिन प्रदान करैक।